अगर तुम मिल जाओ पलंगिया तोड़ देंगे हम। तो मैं लेते हेलो दोस्त, तो आज इस साल का आखिरी दिन है, तो आप लोग को हैप्पी न्यू ईयर कथी लए नहि उठबै छै? एडवांस। तो आप लोग इसी तरह इस चैनल पे प्यार बनाए रखें, जिस तरह से 2022 में 4 महीने में काटि देली तब बहुत ही ज़्यादा चैनल ने ग्रोथ किया था। बोलो हो, बोलो। हाँ, तऽ यूट्यूबके फैमिली सबके हम हैप्पी न्यू ईयर बोलऽ लए चाहै छी। केना छियै अहाँ सब? बोलो happy new year, happy new year. हाँ भैया, हैप्पी न्यू ईयर भैया। हाँ, तऽ 2023 आबैसँ पहिले हम अहाँ सबके हैप्पी न्यू ईयर बोलि देलहुँ यऽ। अहाँ सब जे छै चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद दैत रहब। हमर छोटे भाइके क्षमा मांगै छी। भेलो ने बहिन यार, देखी तू कते बमकै छी। उ हमर छौ आवाज ने। हैप्पी न्यू ला लिंक भेज देखी, कतऽ तक भेज। केना जे